फुट्टा कहा के फुकने हवा बाप के मूड़ी ना देखाइए बांग के धुआं ओही से। जार लगी तो नहीं फूकते। तो ला ना घुरे में खुशिया दे छी जार लगी तो। जे ना पका देल की ना पका दे एकरा, हम कथी करै छी जे ओना करी? घर ओगोर के बैठल हब, काम ना धंधा करी हब। काम नहीं करै छी कहाँ दुनी जार में के जदी काम करे मारे जार लगी। कपड़ा नहीं छी पहनने? कपड़ा पहने ले छी तैयो जार लगी। धुआं धुआं घुरा के क दे। पूरे जइया- देह हाथ पत्थर भ गेल है। देह हाथ पत्थर यही कनिका सटि के बैठू ना, देह में सटल रह जी तब ओते जार न लगी। आउ ना एना करू ना, पीठी में पीठी रगड़ के कनिका बैठू ना। भोग जे कोढ़ीबे कि एके थी मारबो कि ना कपड़ा मंडले झाड़ देबो। सटि के कहाँ दुन बैठै हब, कमाई ना धमाई हब आ बिना चीज के फुटानी केने हब। ए ये के अथी मारै छै भरि राति जी भैंसी वाला घर में सुतल भैंसी के मुँह दिएते रहली मकित से भरि राति हम उठि उठि के नींद टूटि जाइत रहै छै। हाँ ओहने नींद टूटी हब, ओहने नींद अहाँके टूटै हब। भरि थरिया खाइ छी आ गोर के जाइ छी सुत पलंगरी पर। आ ये तऽ के ने जार में कोई नहीं खती, भुखले रहती जार में। तऽ जेना जे काम नहीं करै छी जार में तेहने तऽ भुखले रहती ना। बाप रे बा, ई भगवान कैला एते जार कऽ देने है, एते कहीं जार भेल पूरे देह हाथ बुझा जी पत्थर भऽ गेल, एकरा तऽ जेना जारे न लगै। जार लगते हमरा कैला काम करै छी धाम करै छी कि अहीं लेखा हट बरदम बैठल रहू। आ सब दिन कैला यहाँ निहाय छी से कहू तऽ? नहाउ ना। निहाय छी यहाँ जार लगी हमरा। ओहने पानि ओ, कट्टा तऽ जार- सोना भैया छा। या या या। बैठले सा बुझाय आ कहले एगो काम है नहीं कर देबो केनका? काम है बुआ कह देते कि बैठले है इहो। ए कह देती कि ए महाजन केते जार है, जार में केना के के काम होते, दोसर दिन कह देबी त ना होते, पर जारी रौदा त उगे न दियो त कह देब। ओ भैया केहन बात करी छा, ओ 4 दिन से कहै छी कुसे केनका जार ना फाड़ दा मरदे, ओ 4 दिन से टाइमे दे खाली बिहान आबै छियो परसू आबै छियो ओइबे ने करी है। बौआ जरना फरवाबा के छो ना? हाँ। ये जा जा बुआ जरा जरना फाड़ देबै। ये जरना फाड़े के त फाड़ देबे कि ना? ए तेरी के यहू कि ना जहाँ से महाजन जीजे क देली, जाऊ ना दोसर दिन जरना फाड़ देब। नहीं देख छी के झपसी लगे नहीं भगवान ओइ में अब छी आगे जरना फाड़े आइयो। अहाँ सबके त गाछे से खाना पीना बनी त जरना के कोन जरूरी है जे जरना के जी फाड़ दे, फाड़ देब जाऊ अहाँ। यौ ये खाना बने वाला के नहीं कहै छी। हाँ। हमरा ये पूजा होए वाला है परसू बुझलियै? भोज? हाँ भोज होए वाला है, 40-50 कोई खतै ओइ के लागी एली चालीस जरना। पचास आदमी के बकरा जरना फाड़े के है। अब जरना हो के भोज करे चाहे घर में जाओ ओइसे अहाँके कोन मतलब है? अहाँके काम करे से मतलब है? घरू बैठल छी त जारे लगिया, चोरियो में जाब काम करते जारे लगते। जा चुपचाप जा। हाँ, यार, रुक, रुक, मतलब, जा ओना कथी भन भनाइ ए, छी? चला न, तू 100 रुपया बेसी लऽ ली हमरा से, हाँ। नहीं फर्क पड़तै, चला न। काम है त काम काम रोकने जति जा। बाप रे तो बाप, सुतंग लेकिन आदमी लए काल छै महिला के। हिम्मत नहीं काम करियो, ए, महाजन। काम करबा त गरम फुकती, चला। बाप रे बाप, सौंसे दुनिया के जार तना एकरे में कस गेल। काम धंधा छोड़ के कहाँ दुन घर में बैठते जा रही त जा रही त कहाँ कहीं हम 2 दिन नहीं खेबे त खाए में अगारी आ काम करे में रहते पछारी। आबा भाई आबा। हां देखो ये गाछ है कि 3-4 गो हो ने सब पत्थर पत्थर ई पूरे के काट दा। रे बा रे ये गाछी के काटे के है। हां, ही के काट के आ फाड़ दो। यो महाजन यो यो जार में ये कटत है। ए त नहीं लगे जार यो कटबी त गर्मी फूक देत, कटत के लागी ने आदमी नहीं छी यहां से। सुनू ना काटेला त काटे देबी हम जाय से साँझ तकला। हाँ। आ खाली 1 पैक दारू के दाम देबे पड़त, बड़ जार लगी छै। अच्छा ओइ के टेंशन नहीं करा, तू अभी काटा हम जाइ छी घर तो जलखै बनबा दै छियो, ठीक हो? हम जलखै ले लेबै ताले काटी दे। हाँ, त जलखै त चाहबे करी, बेगर जलखै कइने हम सकबो न न करबै। हां हम जलखै अथी करबा दै छियै, ला। टेंगारी है से काटे के है ना? हां त पतरे पतरे देखे ओ, छियो ने। एना करू महाजन जाओ वहां जलखै लके आउ ग। आ, ठीक है तू काटा हम जलखै से बनबावे ले के अबै छियो। जाओ जाओ जाओ। अपन यहाँ से काट डाले। जाओ। ये महाजन सबके बुझाइत रहे छै कि गरीब दुखिया के जाय से देह में कोन को जाने न, जार रह, आगी रह, पानी रह, कुछो नहीं मतलब है, सिर्फ हमरा काम से मतलब है। आ सारी जार में तो हमरा घर वाली बिना बनिए न लगैया। एना करे छी कि ताले महाजन के लिए जलखै के व्यवस्था करे ताले जाय छी घर वाली ले बैठे। सारम जार में हमरा बुते नहीं होते त तोर की यही टांग दै छियै। सार हमरा बुते जार में न होती काम, घर वाली बिना हमरा कुछो न बनी होता था। गेदैया गेदैया कते जार है, काल्हो उबेर नहीं उगले आइयो नहीं उबेर उगले, दुनिया के जार है। कुछ काम करू के मन नहीं करे हब हमरा। कथी करू नहीं करू समझे नहीं अभी। घर वाला मारे बचते अतै त अभी तक ले खाना नहीं छी बनेने, हाली हाली ओरिया ले छी। मौसम केहन विकराल रूप ले लेलकै। आइए चल एलियै। हाँ तो चल ना आब। बाप रास्ता में इतना ठंडा लगी है, जार से देह कोकरी आ गेल हमर। आइए जार तो सबके लगे है ना, खाली अहीं के एगो लगी है जार। काम छोड़ के चल एली। ए अहाँ के तो खाली कामे देखाइया, आ ये आदमी मर जाओ काम करते करते। ठंडा ना देखी छियै? बुझलिए कि ठंडा है तो कथी काम धाम सब छोड़ देबी अहाँ? काम धाम छोड़ देबै, सब दिन काम छोड़ दै छियै। आइ मन न करिए जाके तो न जेबै। ए अहाँ के तो ओनाहिते नहीं मन करिए काम करऽ के, रहू घर में घुसल। ए घर में घुसे वाला बात न है। आ चुपचाप जाओ दराज में से ढवा निकालू आ बाजार जाओ ताजा मछली कीन के लाओ। बाप रे बाप, ताजा मछली खैहन? ई बुझाय हमरा बनावे में ठंडा लगबे नहीं करते। ए, ठंडा लगिया, ठंडा में माछ आ मछली जे खाए में मजा लगी है से बात छोड़ू अहाँ। मतलब बाजारो हम ही जाओ, अहाँ नहीं जबै? ए, ठंडा लागल हम जाइ छी घर में सुते कनिका। मतलब हम आदमी नहीं छियै ना? एगो अहीं आदमी छियै, एगो अहीं के ठंडा लगिया। ए न जाओ तो न जाओ, छोड़ दियो। तनिका मनका पकौड़ी छानि लू, आलू के केना कोबी के छानि लू, उहे हम खा के रह जायब। हम रेस्ट करै छी, जल्दी छानि के लाउ। ए बुझाय ना कथी हमरे घर वाला के एगो ठंडा जरैया जतने है, हमरा ना है जतने। हमहू छोड़ दै छी, हमहू जाइ छी बलाई के तर में सुइत रहे। बाप रे, लेटो भेल जाई भनसा के लागे। जार है से बिछौना पर से उठे के नहीं मन करी है, बुझाई खाली बलाई कटे तर में रहती। बाप रे, बरसपति लगे हमरा पानी गीजा लागे। कोई हैबो नहीं से हो गेलै? हां जाबे तो उड़ते भनसा के। ये कथी कहू, बड जार लगी बलाई कटे में छली घुसी आयल। सुनू ना, हाँ। कल अपना सब लगी खाना बाद हम बनाए बुझलिए। ओसगर रहबे ना है, हाँ। ओकरा से गाछी कटवावे लागी भिरा देलिए, जरना फरवावे लागी। हाँ। तब ओकरा लागी पहले 2 गो रोटी पका दियो कि हम ओकरा जल खाई दे हेबै, आ भनसा पर के बाद हम लोग बनाए। आइए भात बना देबी त भात नहीं खा लेतै। बात की है ना, आदमी के घरे भाग जतू, कामो नहीं करतै। आइए अहाँ के उहे जान मिलल ग सौंसे दुनिया के छोड़ के। कथी करबै, दोसरो नहीं मिले है। 4 दिन से खुशामद करी छै कुसे के, उ आइ काल्हि करते करते हमर टाइमे दे खाली, तब ओकरा हार के कहली है। आइए एके बेजुआ ना करती उ, एके गो उहे जान है जे देबी खाए लागी से खाए पड़तै। ओना थोड़ी होय है, आजकल के जान पहले जी खाना है कि जब भी मन तभी जब दिए आ खाए लागी जे देबी जे खतै। अभी के बड़ी खुशामद से जान कथी करे पड़ी है। अहाँ के त काम है ढक फेरू, जकरा मन है तकरा खोज लै छी, जकरा मन है तकरा जान में राख लै छी। अब अहाँ कबे कर जाइ छी हम बना के बनाब, भरि दुनिया खाना बनाबे आ सबके खिबित रहबे। हां जाओ, एगो खाना बनबै ला गज हल्ला करी छी मारे के, एक त कितना खुशामद करी त उ गाछे काटे गेली है। झूठो के लग गेलै हरानी करबै के जार में। हम वही कहलिए कि यौ एते जा रहे त केना कहल के चल आ गेली। आब अपने कथी कहै छी जे जाओ जाओ ते बड़ बड़ ठंडा है, दोसरा दिन कह देब। अहाँ केला ने कहलिए जे महाजन आइ करवाइ एलु, दोसर दिन के केला पेड़ तक छी। बर्बाद हम कहलियो ओहि महाजन के, हे माफी मांगे लगलियो। अहूँ त तही में से छी, अहूँ त कहलिए भले हमरा जार छला जे छोड़ देलक हमरा काम करवाबऽ से। नहीं के बात हम घूरा ले कहलियो, वही गेली त हम करे लगे तैयारी भऽ गेलियो। महाजन के अपने जार से बर्दाश्त नहीं भेलियो, कह दिया करवा तो तू जा दोसरा दिन कह दिया त हम की करू। अब सब्जी कहल कि हम कथी अकेले काम करिए, अपने मन से चल लेलियो। रे चुप, कोई फुटा कहाँ के तखन से भाषण ठोकने हब। धीरे धीरे खाओ ना, ससुरी में जब बैठ जाती मुड़ी ना तो कौन बाप डॉक्टर आए ठीक करे लागी। वहु कोई फुटा महाजन के नहीं छली काम करवाबे के तो घर पर से आयल छली कह लागी आ लग गेली आ चोरी में से घुरा के पठा देलकै। ए चोरी में से हम कहलियो महाजन से एना करू ना हमरा कर ही दी ना काम, तो कथी कहै छी ना ना हम रहबे न करब, तू काम करबा आ जार में जे कुछो भ जतो त जा जे के दवा दारू ये चुप हो ना, आँच नहीं पजरी हवा, ठूस नहीं हवा, तखन हाँ। पजने हवा। आ कथी बनाबै छी यै? कथी बनाए? आलू के दालि बनाबै छी आ चटनी आ भात। ए आई आलू के कनका दूगो के न उल्टा देबै। हाँ, तेल किने में सकिन हवा, कादन तरुआ उल्टा दै छी, एकरा मुंह बड़ उज्जर है। ई जार में जे उल्टाइल रह जी त तरुआ किनका बढ़िया लगत जी कि ओइमे किनका छीट देबै नून। भगत जाय जसा नून छीट के कादन आलू के तरुआ दै छी पलटा के गरमे गरमे चाटा लागी, नहीं मुंह पर हम मिरचाई के बुकने छीट के नोच देले तो फिर हमरो नाम छनरपुर वाली नहीं। रात के मुड़िए फकलिए, अभी हमरा मुड़िए फकबिए आ कहै छी ने कहै छी कि मुँहे नोच लेबै। ले ना ता आँच नहीं पजरी पजार ना जरना नहीं एकोटा सुखल भागो सब सीता के भीज गेल। ए त चूल्ही के कथी झाँप दे के बढ़ि गेल है। पहिले के जन छलै कि दूगो रोटी आ चटनी में रहलियै कचरा में निमहि जाइत, आ यो भी बाप रे 12 प्रकार, दूगो तरकारी दहो, भात दहो, रोटी दहो, आ ऊपरी से दारू दहो। बाप रे केहन दारू देले, केते कस केते मकी अभी तक, बाप रे बैठ के ना पी। एक तो ई जार पूरे वाह बस करवा रोबा कत भाइ गेली? ओ बस करवा ओ झोरा फिरी छ भने हो, अब खाला हो, हो अब ने खाला ने चल खैला काल छियो। रोबा कतौ नहीं देखै छियै एकरा, हो ओनी कतौ छ त आब न हो, रोटी सरा देतो। रे बा ई टेंगारी उंगारी अहिए छोड़ि देले है, आ एको गो ठाइरो नहि कटले है। ए बुझि गेली हम एकर खेला, ई घरे बुझाइ भागि गेली फेरो, सब दिन के हिचनरी रहिए गेलै। देखो त एकरा चलते हम अपना घर वाली से भोरे भोरे बात सुन लेली हम, एना नहीं मानती है, एकरा हम घरे बेइज्जती बेइज्जती क देबी आई। ओ बस गरबा छौ, ओ छोड़ा पर वाली भौजी। कथी भेल बुआ, कैला हल्ला करै छियै? कल कतऽ गेल भैया? कतऽ भैया कतऽ गेलै से यहाँ के कैला फिकिर लागल हब? आय एहने जान खोजै छियै, बजा के लऽ जाइ छी चौरी में आ घरे फेर पठा दै छियै। अब हम बजा के लऽ गेल चौरी में, घरे पठा देलियै, ओकरा तऽ हम काम करला कहलियै, देखियौ तै टेंगारी छोड़ के वहिया आ भागि गेल अपने मने चुपे चाले घरे गेल ताले। गे माय गे माय, चुपे चापे ये बौआ, ये कैला झूठ बजै छियै? हमर घर वाला के यहीं पठा देलियै, जाय बड़ ठंडी है जे दोसर दिन काम करिहे, दोसर दिन गाछी काटि दिहे, तऽ यहाँ केला उल्टा के बजै छियै? ए भौजी ओकरा हम नहीं बझेलियै, ओकरा हम धऽ देली गाछी ला, कहलियै ताले तू गाछी काटा आ हम जल खैले के अबै छियै घरे से, आ ताले ओनी से अबै छियै ताले देखै छियै अभी हेबे नहीं करी पार। गे माय गे, ये मर्दवा के घरे आके ठूसी अखनो घरे में ब्लैंकेट चढ़ घुसियाइल है। हाँ आ डिमांड देखियौ जलखै के साथ साथ वैसे खमा दिया, देखियौ 200 के कच्छ दारू, एक नंबर दारू हम 1 सेंटी आनले छियै ओकरा लागे। अच्छा रुको बौआ, अखने एकर फुटा के दूध के दूध आ पानी के पानी हम करबाबै छी, रुको है जा। हाँ बोला ओकरा जल्दी, पता बात एहन कोनो जान भेली है? उते उते पैसा दू दारू दू या आ कहियो। हाँ कथी? हाँ देखियौ आयो तोरा हम पठबियो घरे। ना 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 कथी नहीं नहीं, कोन फुटा काम करबा घुनाठी पकड़ लेने कोन फुटा आय जाय छ जान में तो केउ दियो। पूछे नहीं हो, दियो आ जब जरा के दियो। बजायो कला चाहे तो आय कह जा चल या जति या जति का गर्मी लगा दे छी कोन फुटा, या मोट के कपड़ा पहिर ले हबा आ तब कहूं दुन एकरा जरैया जटिया कहूं दुन महाजन पठा देलक। कथी लगी तू हमरा घरे चलि एला? आय हो तोरा घरे नहीं आयो, देख बता जल खै ले के लियो हो, दारू मंगला दारू लेके लियो हो, आ तू घरे भाग गेलो। आय पर गाछ कटा लियो हम। खाली दारू पीते दारू पीते दारू पीते कोन फुटा, खाली दिन रात दारू पीते, बाबा काम करे में सकते ना दारू पीते। अब देह में गर्मी फुकलक उधर उधर। देह में गर्मी। बाबा हाँ एना कर चला कोन गाछी काटे के हम काट दै छियो, देह में आब गर्मी लागल। बहू के हाथ से मार खेबे त गर्मी करान लगतो। आए! रात कोन फुटा बहू के तोरे छोड़ के तोरे चल। जैसन आदमी रहते ला भाई। तोरा पर क्यों विश्वास नहीं करतो हो? खाई धारा आ ये ए आ ये दारू हम आबै छी ना त देह से देखी, साँझ देखी। में पीबी दारू। आ चला महाजन चला हम आबै छी एकर काम करी। चला। जो कोन फुटा ये ले आए तब ठीक नहीं होतो। बजर खसुआ कहाँ के मारैत मारैत हमरा हवा हाथ बजर भ गेल, बिना मार खैले त कोनो काम सुहाइत नहीं रहे। केते बड़का झूठ बाजऽ आबै है, झूठा खानदान कहाँ के।